हम श्यामा झा अपने सबके मिथिला संस्कार चैनल पर स्वागत करै छी। काल्हि कहने रहौं ने जे एकटा पौराणिक कथा पर आधारित छै, मधुश्रावणीके कथा छै, महादेवके गौरीके, से दसम दिनके कथा छै। से सुनू अहाँ एकटा जे महादेव जहन गौरीके कहै छथिन गहना आनि देवला, तऽ गहना नहि आनै छथिन आ की की करै छथिन से सुनू। जहन लक्ष्मी सरस्वतीके संग गौरी बैसै छथिन तऽ लक्ष्मी सरस्वती सबके गहना रहै छनि, माताके गहना नहि रहै छनि। हुनका फूलके माला रहै छनि, रुद्राक्षके माला रहै छनि आ सोनाके गहना नहि रहै छनि। तऽ लक्ष्मी सरस्वती तऽ किछु नहि बजै छथिन। लक्ष्मी कहै छथिन से अहाँके गहना नहि अइ जे अहाँ गहना पहिरब, से बिना गहनाके नहि नीक लगैए, सभामे बैसै छी से हमरा सबके लगैए कि तीन गोटा छी तऽ तीनू एक बराबर लागी, अहाँके पासमे गहना नहि अइ की? तऽ माता कहलखिन कि जे से नहि नहि छी हमरा गहना। कहियो ने महादेवके गहना आनि देथिन, बिना गहनाके कहीं औरत रहलैए जे नहि नीक लगै छै बिना गहनाके औरत। जहाँ जाउ महादेवके कहियो गो गहना लेब। ई उपहास हुनका बड्ड लगलनि, बहुत उपहास लगलनि, बड्ड दुख लगलनि माताके। माता तऽ जनम माता छथिन, जगतके माता छथिन। माता गेलखिन महादेवके कहे, हे महादेव सुनै छियै आइ लक्ष्मी आ सरस्वती हमरा बड्ड उपहास केलक, आब ई उपहास हमरा नहि सहल जाइए, से हमरा गहना बना दिअ, हमरा कीन दिअ गहना, शिव कीन दिअ गहना। कहलखिन अहाँके गहना मोन करैए लेबला, की करब गहना लऽ कऽ? तऽ नहि, हमरा बड्ड मोन करैए गहना पहिरला, लक्ष्मीके शरीर भरल छनि, देह भरल छनि गहनासँ, हमरा गहना ई नहि अइ, हमरा जरूर एकटा गहना कीन दिअ। महादेव कहलखिन गहना लेब तऽ पैसा हमरा दिअ, हमरा खरीद कऽ हम गहना लायब कुबेर भण्डारसँ। कहलखिन ठीक छै। चुटकी भरि भस्म उठा कऽ देलखिन। महादेव कहलखिन जाउ ई कुबेरके दऽ देबनि आ कहबनि एकर बराबर हमरा गहना देबला। कहलखिन ठीक छै। गेलखिन कुबेरके कह कि कुबेर जी, कुबेर जी से ई भस्म देलथि महादेव आ कहलखिन एकर बराबर से हमरा गहना देबला। कहलखिन ठीक छै। देलखिन एकटा पलड़ा पर ओ धैलखिन, एकटा पलड़ा पर जे रहनि से ओ भस्म देलखिन आ एकटा पलड़ा पर से गहना देलखिन। गहना धरल जानि भस्म, भस्मके पलड़ा जेना से ऊपर उठबे नहि करनि, भस्मके पलड़ा ऊपर उठबे नहि करनि। बाप रे, कुबेरके सौंसे खजाना खाली भऽ गेल, लेकिन भस्मके पलड़ा ऊपर नहि उठल। कुबेर कहै छथिन बाप रे बाप, हम कहाँसँ आब गहना एते लाउ जे पलड़ा पर धरू? ई देखलथि माता, कहै छथिन बाप रे बाप, एहि भस्मके एते महत्व छै, एहि भस्मके महत्वसँ हमर गहना कोनो कामके नहि। ई गहना धरैत गेलखिन हँ, कुबेर पूरा धरैत गेलनि हँ, पूरा भण्डार खाली भऽ गेलनि, लेकिन ई गहना हिनका पलड़ा नहि उठलनि ई भस्मसँ। कतेक महिमा छै ई भस्मके। हम ई नहि गहना लेबै, की करब हम गहना लऽ कऽ? बाप रे बाप, हमरा पतिके भस्मके एते महत्व अइ तऽ हमरा पतिके कते महत्व, उपहास करियै तऽ करऽ दिअ, ओहिसँ हमरा कोनो महत्व नहि अइ। ओ भस्म उठेलथि, कुबेरके कहलखिन अहाँ अपन गहना अपने राखू। ज्ञान भेलनि माताके। ओ भस्म उठेलथि, आबि कऽ महादेवके चरणमे पड़ि गेलखिन, हे शिव हम नहि पहिरब गहना, हम गहना नहि पहिरब, हे शिव अहाँके एते बड़का महिमा जे ई चुटकी भर भस्मके बराबर ओकर सौंसे खजाना खाली भऽ गेलै, लेकिन पलड़ा ऊपर नहि उठलै। बराबरके तऽ बाते छोड़ू, पलड़ा उठबो नहि केलै, बराबर की हेतै? अहाँके बराबर के करत? महादेवके बराबर के करत? शक्ति और शिव दुइएटा छथिन संसारमे, सब चीजमे शिव और शक्तिके पूजा होइ छनि। अहाँके बराबर के करत? महादेवके चरण पकड़ि लेलखिन आ माता कहलखिन हमरा नहि चाही गहना, हम नहि लेबै गहना, हमर भस्मे बहुत बड़का अइ, बहुत बड़का गहना अइ, अहीं सबसँ बड़का गहना छी, देवोके देव महादेव, अहाँके महिमा एते बड़का अइ, अहाँ कते बड़का छी, हमरा ई गहना नहि चाही। ई वीडियो अपना सबके केहन लागल? ई वीडियो एतबे तक लै अइ। ई वीडियो अपना सबके केहन लागल हमरा जरूर कहब। शिव और माताके गहनाके लेल ई वार्तालाप जे अइ, ई दसम दिनमे लोक कथा कहैए, जहन ई किताबी कथा भऽ जाइए तहन दसम दिनमे ई कथा कहैए। से स्त्री सबके संतोष हेतनि, बहुते गहना चाहैत रहै छनि हुनका, हरदम बात करैत रहै छथिन गहनाके लेल, से संतोष हेतनि। ताहि लए महादेव सृष्टिके रचन करऽके लेल ई कहलखिन हँ जे अपना पतिके कखनो छोट नहि बनाबी, अपना पतिके कखनो पैघे बनाबी, अपना लोकके कखनो नीच नजरसँ नहि देखाबी, पैघे बनाबी। तही पर आधारित ई कथा अइ। ई मधुश्रावणीमे कहल जाइए ई कथा। ई कथा अहाँके जे अइ से बहुत सुनलासँ बहुत फल छै। ई कथाके सुनलासँ ब्रह्मा विष्णु महेशके जते कृति सुनबै तते ई कथाके सुनलासँ फल छै। एहि वीडियोमे एतबे। अहाँ सबके नीक लागत ई कथा तऽ हमरा सब्सक्राइब जरूर करब आ हमरा जरूर कहब। जय मिथिला, जय भोला बाबा।